एक भोरे जाइया एकरा तऽ करनामा से तऽ हम तंग भऽ गेल छी बाप रे बा बूढ़ भऽ गेली अखनो तक कनिका होइया भतीजी सब बतियाय बहिन सब बतियाय एगो मोबाइल नहि हमरा दैया आ ई एगो मोबाइल लऽ कऽ छहर महर छहर महर करैया छोड़बै कहाँ हम हमहूँ छियै ओहने बाप के बेटी छियै कतऽ गेल छलियै गेल छलै चौक पर चाय पियै लए चाय पियै लए मोबाइल लाउ तऽ आँय, मोबाइल ला रोबै के राबै के कथी है है। ये बूढ़ भऽ गेली अखनी तक हमरा मोबाइल नहि दै छी ओते सतवर्ती हम छी अहाँ मोबाइल लऽ कऽ गुलछर्रा उड़ाय कतम गुलछर्रा उड़बै छियै से हमरा पर शंका करै आइये। छी आँय ई ककर नंबर है ई 95 वाला नंबर ककर है आब छोड़ ना आपके कथी छोड़ू यार ए हमरा तो सेठ के घर में एगो मोबाइल नहीं देबे आ तो ई छौरी मोगी से बतिया छै ककर नंबर होई बोलू ना उ दोस्त के पुतहु के है ए आर दोस्त नहीं है तो दोस्त के पुतहुए से चक्कर चला लगलै बुझै छियौ बुझै छियौ तोरा हम कोरही बातो केहन छै से आँय ई ककर नंबर है ई रसीली कनिया के नंबर है बुझ गेलियै बुझ गेलियै तो एहिना टोला पड़ोसा घुमि घुमि कऽ बिया बान करैत रह आँय छोरी मौगी पटाबै छै ए हम कैला छौरी मौगी पटेबै आय आ कैला झूठे के हमरा पर शंका करै छी बुझ गेली तो तमसा के बदले के मतलब तो वही खोज में तो रहै छै आँय एक रत्ती पूछ देले तो बान कैला लगलो हमरा बान चक्कर, नहीं हाँ। चक्कर केकरो देबै नहीं हाय खबरदार ककरो कोनो छोरी मौगी के नंबर मोबाइल नहीं रहल हाँ। हमरा मोबाइल नहीं है से बुझै छियै मोबाइल के बारे में हम जबे कुछो जानै छी खोज के हम कहुना का पता लगा लेलियै आर बेटा तोरा कते बारी कहै छौ हमरा कोनो छौरी मौगी जरे कोनो चक्कर नहीं है तब तक तू कैला झूठे के शंका कर छै हमरा पर तऽ तमसाइ छै कैला तमसाइ छै है बात लागी जरूरे हम जानै छियै ले आइ दिन से जे ककरो देखलियौ ना हाँ। तऽ बुझले ओ छानि कऽ देबौ से बुझली हम कोइ जरे बाते नहीं करै छी मात्र पूछने छलै काका कतऽ छियै तऽ हम कहलियै चौक पर छियै। कैला वो पूछतै एहिके मतलब तू ओकरा पूछने हेबी ओइ काका सामान लाबि देला तऽ देखू हमरा कते देखै छियै सती जकाँ यहाँ घरमे रखने छी जे जे कहै छी से से करै छी एगो विश्वास पर हमरा देखलियै ककरो सर हमरा तऽ मोबाइल भेटो नहि देने छी हाँ तऽ तू हमरा पर कैला विश्वास करबे जेना बुझाय हम तोरा छोड़ि के दोसर छोरी मौगी के चक्कर चलबै छी ने ताहि घड़ी हँसुआमे बीचे बीचे फाड़ि दे जब तोरा एते विश्वास हेबे तऽ कैला झूठे के शंका करै मारैया छै मारैया जो निकल जो निकल डर हुआ चाही कमती में हमर जो कतऽ निकलिए खाना ला ने खाइए ये जल्दी ले देखी आप देखलिए केहन मछली है हाँ, ये खा लेती है खइबा करते कि हम खियाइए देबै टाटी वाला के पानी के अंदर मिली सबसे अजीब और चौंकाने वाली चीजें ये दोनों बच्चे समुद्र किनारे इस पुल के ऊपर खेल रहे थे कथी है ये इनका ग्रुप इन्हें कहीं देख तो लेता है गए। और इनके पास खेलने के लिए आ जाता हाँ है ये। जिससे ये छोटे बच्चे अपने हाथों से ये मोबाइल में ही सब देखे है लोग धीरे धीरे वहाँ पर एक और देखी ना। आ जाती है जिनके लिए एक लाइक तो बनता है ला तऽ कनिका देख दी तऽ या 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 कोला वाला करै छी हे देखै छियै मोबाइल में अहीं देख देख कऽ हँसैत रहै छी अहाँ हाँ, सब ये देखियो ना गई भैया गई बड़ चिकन लगैया देखियौ लाउ ने ये देख दियो ना गई काकी रुकू ना आइ तोरा मोबाइल नहीं होयो किनला ओतबे चलबऽ के मन हुके तो गे कथी कहै छै बौआ हमरा लग मोबाइल कहाँ है बुढ़बा अखनी नहि मानै है किनबै किनबै समय होतै ता लेकिन मोबाइल चलबा अबै आइए काकी हाँ? तो काका वाला मोबाइल नहीं लऽ लेतै चलैते नहीं बुढ़बा मरकुन के शंका उपशंका करत हम कहि जालू अखनी हमरा ओते जरूरतो नहीं है अवस्था होतै समय होतै तऽ एगो मोबाइल छोटका लेबै ये काकी लऽ लेब तऽ ठीक रहत हाँ कथी कहू लइए लेबै लेकिन यहाँ सब इहे देखैत रहै छी ने हाँ मारे निक निक समाचार सब रे छी देखैत काका फिल्म देखे चल ना कतऽ जेबै फिल्म देखऽ बढ़िया फिल्म लागल सिंगम है ई फिल्म सब के जेतै देखै ला आ पहिले के फिल्म सब देखी नदिया के पार राजा हरिश्चंद्र ई सब फिल्म देखे में बढ़िया लगै छलै अभी के जमाना में सार खाली मारे पीट रहे है हाँ अपने फिल्म देखू आई काका हाँ। काकी के एकटा मोबाइल के लाने दऽ दै छियै कैला दिए मोबाइल आय अभी तक जमाना में काकी नी मोबाइल बोकी है नीक बात बुझाइ है अहाँ के तू बोकै छ ने भऽ गेलै ये ना केला बजै छी काका आँय तू सब बात नहीं बुझै छह अभी जे मोबाइल देबे आ मौगी मेहर के दिल कमजोर होई कतौ जे बात करऽ लगते तब कथी करबे हम तऽ केना बात करऽ लगतै आ उ तऽ बूढ़ भऽ गेलै आब केकरा से बात कऽ लेत काका केहन बात बजै छी अहाँ जा जा तू सब बुझलिए बड़ मोबाइल चलबे वाला छ ने जा तू चलबिया हम अपना घर वाली के नहीं देबे पहले देखबै रह दै छियै कते बढ़िया से रहे तकर बाद में सोचबै दे हाँ अहाँके तऽ काकी पर विश्वासे नहीं है बस साफे देखै छी बौआ? हाँ, देखै छियै। आजकल के कनिया पुतोह केहन भऽ गेल है। हाँ। जब तक तावा सन के मोबाइल नहि लेतो तब तक ओकर जिंदगी नहि कटतो। अकेले मन कौआ काठी सन के लगैत रहैया। की करू, कोनो टाइमो पास नहि होइया, कतऽ जाउ नहि जाउ किछु नहि फुराइया हमरा। ये हाँ। आबि गेलियै? हाँ, आबि गेलियै। एगो बात कहू? कहू ना। देखियौ, अहाँ चलि जाइ छी कि ना तऽ अकेले कौआ काठी जकाँ मन करैया। हाँ। एगो मोबाइल कीन दू ना। आब अहाँके केहन हमरा पर विश्वास है? रे बा, मोबाइल? एगो मोबाइल रहते तऽ कमतीमे गेमो सब देखै छियै, कनिया बहुरिया सबके माछ वाला तऽ बत्तख वाला तऽ ट्रेन वाला खेलैत रहै, तऽ ओहो सब खेलऽ पर हम रोक लगबै छी। रोक नहि लगबै छियौ हम। तोहर पहिले चालि व्यवहार देखै छलियौ ने, हमरा नहि नीक लगै छलै, लेकिन पहिले से आब सुधरल जाइ छै। हे हे, आब आब देखियौ, आब हम कतऽ हम कथी करबै। कनिका मोबाइल हमरा एगो चाही जे कनिका ककरो ककरो सब बतियैती। अच्छा ठीक है, कीन देबै। कीन देब ना? हाँ, कीन देबै। गै दैया गै, जाना जाना अखन तऽ जाना, सस्तो सुबिस्तो जेहने होतै तेहने। हाँ, खाली स्क्रीन टच हुआ चाही। Screen touch? हाँ। अच्छा ठीक है, ओके। ओ हमरा अबै है चलबा की। भऽ जेतै। चल। हे मानू ना, मानू ना, कते नीक लगै है। ये ढिमकी। आइ। ये एकटा बात कहू? देखी ना, कते नीक लगै है। ई वाला बात छोड़ू ना। कथी? ये हमरा एकटा बात ला बड़ा आश्चर्य लगे है। ये कोन बात ला? ये कलकतिया वाली काकी केना ने एखन तक ला मोबाइल रखै है? हो, ऐसे तो है, आइ काल्हि के महिला सब मानतै? केकरो घर में नहीं मानते मोबाइल बिना। काकी एगो है से बूढ़ भऽ गेलै, अखन तक ला एकटा मोबाइल के आँखि नहीं देखै है। मगर राख के चाही। देख छी, अखन ता दिन समय केहन खराब भऽ गेल है, मोबाइल के जमाना है, मोबाइले पर से हरेक चीज चलै है। मोबाइल पर जे हरेक चीज चले है, तैयो देखै छियै कलकतिया वाली काकी कते नीक से रहै है, ओकरा नहीं जरूरी लगै तऽ नहीं ढिमकी भौजी, सुनू ने एकटा बात। कथी? हे, कलकतिया वाली काकी कहलक ने हगना काका के से हमरा मोबाइल चाही, तऽ राजी भऽ गेलै। आँय? आब ओकरो मोबाइल के लेतै? हाँ। ये भने ओकरो ला मोबाइल भऽ जेतै, दोसर के मोबाइल ने हुलकी बुलकी मारते फिरत रहै छलै। हाँ, कम से कम आब अपन मोबाइल रहतै तऽ भरि मन तऽ देखतै नहीं। हाँ। आबि गेलियै? हाँ, आबि गेलियै। ये तखने से मन में गुड़चर फकै छी। फकले छी ने? हाँ, जे कखनी अतै गुड़बा, लाउ ने ले। हे ले। हे, पहिले आँखि बंद कर ना आ हाथ अगाड़ी कर ना। कहतै कैला नहि, लू आँखि बंद करै छी। हाँ। लाओ लाओ अमर राजा। आब आँखि नई खोल। मोबाइल गे माय गे गय दैया गय। ये ये अहाँ हमरा कते मानै छियै, कते प्यार करै छी। प्यार तऽ बहुते करै छी। हाँ। हाँ। गय दैया गय, आब एहिने से जते मन है तते देख सकै छी, सब चीज वीडियो सब बना सकै छी। हाँ, बना सकै छी, लेकिन मौगी, हाँ। एगो बात याद रख ले। कथी? हिरिंग भिरिंग जे केले तऽ टंगड़ी तोड़बू। दूर जाउ, अहाँ अखनो हमरा शंका करै छी। लालू अपन मोबाइल। इहे बात कहि देलियौ से तोरा दिमाग में हट घड़ी कुदैत रहतौ। नहि, कुछो नहि। ये अंशा, सुनलियै या हगना काका ने मोबाइल किन के आनि देलकै? सुनलियै ने, कीन देलकै। आब देखियौ ने, मोबाइल लऽ कऽ कते स्टाइल मारतै से। आ के नहीं स्टाइल मारी से कहू? या कतऽ गेली? एकर नाम। जा, एतऽ छै अंशा। हाँ काकी। गे बौआ, देखी ने, ई मोबाइल काका आनि देलकौ। ये बड़ नीक है। हाँ, कहलकै या कथी जे नीमन से चलै है एहिमे। कते में देलकै? के जाने कैमरा बड गेलियै। नीक लगे कैमरा, गोलका कैमरा है ना। क्या बौआ गे, एहि वाला में कथी कहै रील्स सब केना चलै है, टिकटॉक केना लोड होइ है, से सब कह देना, हमरा बुते नहि होइया। नहीं होता? नहि। ए, तऽ पैसा खर्च करऽ पड़त, एमबी बनबऽ पड़त तब ना। तऽ बना लू ना, जेना होतै तेना बना लू ना। तो जे पैसा भरबे पड़तू ना। तऽ भरल है, बुढ़वा कहलकै या 500 भरि देलियै ओ। ए, बना दीही। हाँ, आ हे, ओहि वाला में जाके वीडियो सब बढ़िया बढ़िया बना कऽ धर। टिकटॉक को खोलि देतियै। सब चीज। हाँ, सिम एकरा लगा कऽ एहिमे। आ बुढ़वा के की पता जे हम कहिया से मोबाइल चलबै छी, से एकरा जानकारी करा दै छी। रुकि जा। हेलो, हाँ सुनू ने, अस्थिरसँ कहै छी, अखनी की ने साँझ खनका भोरे भोर सुति उठि कऽ 3 बजे, हाँ, बुढ़वा सुतले रही, हमरा से बतियाएब हे, कोनो बात नहि। हाँ ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं। ई मोबाइल के बारे में केकरो पते नहीं। एगो बात कहू तऽ, पता यदि रहतै केकरो तऽ दोसर नवका मोबाइल बुढ़वा हमरा कीन दितै नहि। नवका मोबाइल छी रखने, आ जखने बात भऽ जाइ तऽ सिम निकालि लै छी। आर साला के हम तऽ कहै छलियै मौगी सुधरल है, ई तऽ आओर सार बेटी बिगड़ल है।